जिंदगी नरक बना कऽ छोड़ि देलक हमरा कतौ आइ नहि रे। छोड़लक। तू केना ने भरि दिन घर में रहै छी रे? कतऽ रहियै हम घरमे? घरमे तऽ हमरा पसन्दसँ कोनो काम केने छा से। तोरा पसंद से कथी नहीं केने छियो? कथी नहि करै छै? हम कहैत रहियै ने हम लव करै छी, लव मैरिज करब तऽ नहि तोरा खानदान के नाम कहाँ नहि डूब। तऽ खानदान के नाम नहीं डूबते तऽ? तऽ हम नहि रहबै, तो नहि बेसी बाज। तोरा कैला ने रहबी? रह पड़तौ तोरा बाप के। हम ई कनिया कनिया पर नहीं रहबा, से बात बुझ। तऽ के रहतौ? तोहर बाप रहता? तऽ रहि न जा। ए सार, मुँह सम्हार के बात कर, के लाठ देबो ने। जखनी तखनी तो खाली एके गो बात करे छौ घोसे। देखो तो कोसी बुझाइए। सार, तोहर मतार मरि गेल तऽ हम केना अभी तक छियै? सुनू ने। कथी? बाजार जायके है। एहने मुँह वाली के संगे हम बाजार जाब? इज्जत पर पड़त हमरा। हम ई छियै के घर वाला रे से काज रहे छै बाजार छियै ने। देखा तोरा गोर लगै छै, तो नहि बेसी बाजा बीच ने, बुझलह कि ना? माथ पर थोपि देला ना टेंशन, अपने मरला मरि जेबा। तऽ 50 साल बियाह हेतौ से दोसर बियाह करबी? हमरा नहीं है जरूरी, हम महीना रह जाब, छोड़ दह। वहाँ हमरा नहीं है जरूरी। अपन वयस बीत गेल, आखिरी हमर वयस पड़ल है तऽ हमरा जैसे उठा के कारी कोयला धऽ देला। आइए हम कारी छी तऽ हम आदमी नहि छियै? हमरा से बेसी मुँह लगेने मारबो मचिया कपार झाड़ि देबो, से कहि दै छियै। चुपे चापे घर में रह। जो सार, तो जे मन से कर, जा कनिया बाबू घर। देखै छी केना बजे, हम अपना मन से कहने छियै। ई सार के कथी कोन भूत सवार भगल से हमरो अपने नहीं कुछ पता चले है। नहीं चली पसंद तक ला कैली हमरा से शादी, आय जिंदगी बर्बाद कर देली। सार जेहने काम करबा ने तेहने तोरा फल मिलतो। हमरा कथिए, हमहूँ जाइ छी अपन दुनिया में। देखै छियै कहलकै खेत में आबऽ ला भेटऽ के है आ एकर अते पत्ते नहीं है कि जान गेली सब दिन के आदत एगो रहि गेलै लेट से आबऽ के। फूलो देखियौ अहाँ छियै जे हम अहाँके घरे गेल छलियै। केना छी? ठीक छी ने अहाँ? रे बाबा, आब अहाँके कथी भेल? कते देर से हम वेट करै छी, सब दिन के अहाँके आदत ई रहि गेलै। एना करबै तऽ देखू ने हम छोड़े के चलि जायब। देखियौ एतेक नहि पिताउ, हमर मजबूरी बुझू। केना हमरा कपार नहि करी किया सटा देने है ने, हरेक बात पर टेंशन दैया। आइ झाड़ि देलियै, झाड़ि कऽ तकरा बाद एलियै। आइए हँ कि अहाँके उहे करैके भी पसन्द भऽ गेलै ताहि दुआरे हमरा इग्नोर करै छियै? अपन करैके भी पसन्द रहितै तऽ हम ओकरा लगमे रहिती ने। देखो जीवन साथी अहाँ छी, अहाँके लागी मरि जेबै से कबूल, लेकिन ओहन धोखा नहि। से तऽ देखियौ ने बियाहसँ पहिले अहाँ हमरा कते प्रेम करै छलियै, हमहूँ अहाँके प्रेम करै छली आ मतारि बापके चलते दोसर दोसरसँ बियाह भऽ गेलै। आब देखियौ हमरो अपन साइन नहि पसन्द, अहाँके अपन बहू नहि पसन्द। हँ कहू ने, कहू ने नहि है पसन्द, ताहि दुआरे हम अहाँ संगे जे कहब से करऽ लए तैयारी छी। कहली कथी? कथी? देखियौ ने कते दिन भऽ गेलै खाली एकटा साड़ी पहिरने के पहिरने छी। शरदुआ के कनको मन में ही नहीं होइए कि एकटा घरवाली के साड़ी कीन दिए। नहीं कानऽ के है, हमरा क्षेत्रमे अहाँ कनबै, चिंता नहीं करू। हमरा करिका लगमे एगो बियौती साड़ी है, 4000 5000 के हमर बाप है किन। 5000 के? 5000 के ओ हम लऽ कऽ अबै छी अहाँके, तब ओकरा देह पर सूटो नहि करै। से तऽ कारी आदमी नहियो लगेते लगेते कोनो फरक नहि पड़तै। आइयो रातिमे लाइन कटि जाइत होतै तऽ सुझेबो नहि करैत होतै। मजाक नहि करू ने, ओकरा तऽ हम जे है से बुझू ने लगमे बैठबो नहि दै छी। अहाँ नहि मजाक करू, सुनू। आँय? एक दिना टाइम मिला कऽ ने हाँ चलू ने कोनो होटलमे बैठै छी, गपशप करै छी। 5 स्टार होटल में हमरा पिज्जा खाए के एते मोन नहीं, लेकिन कोई नहीं खियाबै। पिज्जा के लागी, पिज्जा के लागी अहाँ के जीजा के रास्ता नहीं ताकऽ पड़तै, लडुआ काफी है। जाउ यौ। चलू ने, हम अहाँके अखन के साड़ी आनि कऽ दऽ दै छी। अखन तऽ नहि, काल्हि आबि ने भेटल तखन आनि देब, नहि तऽ अहाँके घरवाली के शंका भऽ जायत। ने ओकर बापो ने जनतै, हम तेना चोरा कऽ लऽ अइयै ओहि से काल्हि बात आनब। काल्हि हम अपन घरवाला के कहबै कि हम जाइ छी बाजार साड़ी कीनऽ ला, नैहरा से पैसा भेज देने भाई, तऽ उ जस्ट लाइव देबै। ए आइडिया तऽ बड़ा फिट लगबै छी। आरो कुछो लेबाक हो तऽ हमरा कहू की। नहीं अभी ओतने आरो सब चीज हेबे है की। ठीक है चलो ना, ओहि साइड घूमऽ चलै छी। चलो चलू। कतऽ चलि जाइ है से नहि जानै छियै हम की 1 मिनट घर में रही है। जब हम बाहर गेली उड़ मारी सोचे आब ओकर बाप से नहीं भेंट कर फोन कैला। कतौ से थाकल थकराए अबै छी, कहै छी एक गिलास पानी देत। वास्तव में ई हगना बुढ़वा ना ई पूरा टोला के बिगाड़ देने है कि दुनू बाप बेटा एके रंग काम रहे करते। कोनो दिन हमरा सब जे पकड़ते ना तब बाप से भेंट करा देत। फूलो के देह पते हम सोचतो। हेलो फूलो, सुनू ना, राम नारायण के जे गाय के घर है वही घर में आयल छी, साड़ी लगाओ ना, टाइम लगतै। नहीं नहीं जल्दी से आओ, हमरा फिर जाय के है। होती ला बड़ा बढ़िया घर ही बना लेने, कखनो काल के डेटिंग पर के आबि जेबै यही घर। बड़ी साड़ी के के छली हुलकी मारैत, हमरा देखल के तऽ नुका रहली है, क्यों रहो। वाह कनिक सनी तऽ देख लीता, देखते जे तऽ सबके पता चलि जेतै। भगवान ई कखनी औतै फूलो कखनी नहि। देखियौ ना, ये साड़ी अहाँके चाही ना। My God mummy ये कते नीक याद। अगोर देहिया में लाल लाल साड़ी लगै छी बड़ प्यारी, ये सजनी कमाल लगै छी। पागल। हमरो जे कहियो ढवा होइत ना, हाँ। तहु के हम हाँ। पियर धोती पर सुंदर ई गमछा तै पर ई कुर्ता, यो सजना बवाल लागै छी, कीन देबै। आ कीन देब ओ बात नहीं, अहाँ हमरा से जतेक लू जतेक सामान लू हम देब अहाँके। ये आँय? साड़ी लऽ के कथी करू, हाथ में एकटा चूड़ी नहीं, एकटा बल्ला लगा के सबके रहै छै। भगवान तऽ कानक की बात है, हम छी ना। अहाँ देखियौ छी ई ताहि घर दुआरे। अपना सबके लेल लक्की घर है कि एहि घर में आयब हमरा फोन करब एतै आयब। हमर साड़ी के लगेली चोरा के, हम कते जुगता के देने चली ब्यूटी साड़ी। नोर ढारैया नोर की भेलौ? ये हमर साड़ी के नी चोरा के ल गेलै। ए घर में के चोरा के ल जेतै, बात कर झूठो फूसो के। नहीं हम दैने चली पेटी में। तऽ पेटी में से के ल जेतै? दिमाग नहि खाउ ना हमरा, बाप के कहियो के नी ल गेलै हमर साड़ी, ब्यूटी साड़ी। मुँह काम चली नहीं है तेहन साड़िए पर रहे अच्छो। ए कैले बेकार में हमरा टेंशन दै छी, हम नहि देखली अहाँके साड़ी। कथी भेलै कैला ने ढार है झूठे के? ओकर साड़ी हेरा गेलै तै लए कहने है बाबू साड़ी। ब्यूटी साड़ी के नी ल गेली घर में से। ताकेगा ना घर में, घरे में हेतै कि घरे खा गेलै? नहीं हम कर कर के तकलिया सब दिन कतौ नहीं है। हे एकरा दिमाग है खराब भेल, कखनी कहाँ माउस आनि कऽ धऽ देने छियै, कहलियै जाके कुकर में बढ़िया से करल तै से नहि ध्यान है। जा ना बनाबऽ ने खानो, भूख लागल है बड़ी कस के। सारी बात हम तक किया जाइ छी। मुँह कान है बाना सन क्या साड़ी ला चिचियाई। अब की जाने घर में से केना साड़ी बिला जाए। दिमाग रहे तब ना। बाबू हाँ अब की भेला? कथी भेला? ये कुकर नहीं है। कहै छियै ना ई पागल आदमी है, खने साड़ी हेराए खने कुकर हेराए। तू घर में रहल छ कि कतऽ रहल? एकटा बात कहता नहीं तो हम धोने चलियो कुकर। त कथी घरे खा गेलै कुकरो आ साड़ियो? तोरा को चाहिए जहिया से बियाह करे ना तहिया से काल हमरा सिर पर बताए। नहीं वो वाला कुकर चले या धोल नहीं है नहीं साड़ी कुकर। डांट तोड़ देबो, चुप्पे चापे हमरा घर में एको गो सामान हेरा तो तोरा पाती पाती दागि देबो। हम कतऽ धो लेबै? कि बताए घरे पठा देला? केहन बात बजै छी बाबू, हम नहीं पठलियै कतौ, घरे में चली कुकर। नहीं हमर साड़ी मिले नहीं कुकर। पागल खोज कहने छ पूरा दुनिया से। त हमरा की था पागल की कथी है नहीं है से? बच्चा गेलिए त घर बताए के घर बेटी बड़ बढ़िया है, कोनो चीज के कथी ना। पागल बाबू ये बुझाइ कोनो चोर आबै है आ सब सामान ढो ढो के ल जाय, कुछो न है। तीने देखार कोन चोर? मन चढ़ जरते ना त एक बाज देबो चटियाइए देबे गाले पर। हम झूठ नहीं बाजै छी, अखन ते छलियै। आ, हेराइ हो, खाने कुकर हेराइ हो। पागल छै। हम कुछ खाना बनेबा तऽ खोने तऽ तोरा हाथ के खाना बना नहीं खाएबो। कपार रे सट गेल है हमरा। जा जा खाना बनाबऽ के दोस्त कथू में चढ़ा के आ हमरा लागि खाना नहीं बनबिह। कैला? अपना दोस्त घरे खाना खेबै कहने छलियै, ओतै खेबै। जा जा। होतै। कथी भेल? कैला ओना बैठल छ? खाना और नहीं बनेला घर में? बनैली है बाबू। कहा कनी ना? बैसू न, एगो बात करऽ के छलैया। कथी भेला? देखियौ न, हमरा नहि टोला पड़ोसा के लोग सब अहाँ बेटा दिया आबे कहऽ लागी कि लडुआ के एगो मौगी के सरसों खेत में देखली बात करैत बैस कऽ। के देखलक है? आब कोई कोई आबि के कहि दियौ, हम नाम केना कहू? अच्छा ठीक है, पता लगबै छी हम टोला पड़ोसा में। कहूँ जे अगर ओहन बात हेतै ने तऽ सार के तारि देबै हम। ताहि छोड़बै दुआरे थोड़ा। ताहि दुआरे बुझाइ हमरा नहि देख सकै कि। तू चिंता नहीं कर, अभी तऽ हम जिंदा छेबे छियै, मरि नहीं गेल छियै हम। ओहि सार के हम पता लगा के तब बाप से भेंट करेबै हम। हमरा से तऽ नहि गुदानती बाबू, यहीं देखबै। कथी करू आब हम? कुछो नहीं फुराय। कते निमन अहाँ लगै छी। हम कहै छी ने, हमरा से अहाँ प्यार जिंदगी भरि बरकरार राखू, तब दुनू गोटा के जोड़ी राम चाहे लीला चाहे लीला चाहे राम, दोनों के लव में दुनिया का क्या आ काम। सुनू ना, कथी? तेरे दिल में मेरी एंट्री, मेरे दिल में तेरी एंट्री, जी भर के करे रोमांस जब सोएगी सारी कंट्री। एगो बात कहै छी, अहाँ संग रहै छी ने तऽ पूरे दिन केना बीतै है से पते नहीं चलै है। हमरो यौ अहाँ जे ई ललका साड़ी हमरा देने छी, लाल हरियर, हाँ। बियौती साड़ी लगे अनमन, हम तऽ हुर के परी जेना बुझाइ छियै। सही बात कहै छी, अहाँके देह पर कते लाइट मारैया देखू ने। आ एगो कर लुठिया ओकरा साफे बकवास लगे, बुझाइ कि जेना कोनो बाँस के खूटा के नहीं पेन्हा दी है तऽ ना बुझाइ। कैला ओकर नाम लऽ कऽ हमर मूड खराब करै छी? पसीन भऽ गेलै कि हरदम ओकर नाम लैत रहै छी? ओ पसीन नहि भेलैया, बुझलियै? ओकरा बात एकेटा बात कहै छियै, जभिए जाइ छियै घरे के चारि नियर मारि दै छियै, दूगो गारि पड़ि दै छै, अपने शान्त भऽ जाइ। कते मजा लगैया। एगो बात कहू, अहाँ ई साड़ी पहिनने छी ने, गजब लगै छी। आब अहाँ संगे मार्केट जाइमे पते नहि चलतै जे हम केकरा जरे जाइ छी। लेकिन अहाँ अपना घरवलाके ई राज बन्दे कऽ के राखब, आ जखने भागब ने अपना सब 6 महीना तक केकरो मैसेज फोन तोन सब फेंक देबै। लापता, अता पता लापता। अहाँके कतऽ जाइके मन करैया? फिल्म देखऽ। फिल्म? हाँ। कोन फिल्म लागल है? पनौती। चलू ना पनौती फिल्म देखै छी दुनू गोटे। दुनू गोरा पॉपकॉर्न खा। बौआ रे, कोन हॉल में जेबी देखै लए? बोल ना, कोन हॉल में जेबी? बचर खसुआ कहाँ के टुनकी वाला रे, कुर्सी में उठ ना। रुक रे, करिया तो नहीं बात। ए, ये? गलती भऽ गेलै बाबू। ये के ई छी के अहाँ? है? ए, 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 रुकू ना, के है ये गाय? रे बाई के गाय my गाय। उ तो ओकर पुतो है रे। भैया, यहाँ के एको रत्ती लाज नहीं लगल गो। कथी हम कैली से लाज लग? हमरा घर वाला जोरे केना यहाँ लपु झंडा करै छियै? निर्लज्ज कहाँ के? अहाँके घर वाला? हाँ, हमर घर वाला है। से नहीं, अतऽ बैसल छली कैला? हाँ। हाँ, कैला? आलू रखवारी करै छै। हाँ, ई ओकर आलू, ई साग हमर। हाँ। दुनू गोरा बैस के संगे रख। ए, ई खेत तऽ हमर हेबे ने, तऽ ओकर आलू आ साग केना भएतै? छोड़ न, गलती भऽ गेलै बाबू। अहाँ सबके लाज लगै हेबा कि नहि लगै हेबा? हाँ, साँइ हो तो बाजा छोटो वाला में क्या? तो बाजा वाला क्या? साँइ हो छोटो में हमरा साँइ जोरे फंसल छी, लाज नहीं लगै है ओकरा? ए, तो ओकरा निर्लज्ज। टोका वाला क्या? गई my गई, बाबू देखियौ ने हमर बियौती साड़ी। ऐ खोल खोल साड़ी। अरे सार एकटा बात जे भाई बता, जे, ओकरा ला निकालू ना साड़ी साड़ी। केना गेलै? हमरा नहीं निकाल। पूछल। आई बाबू, हाँ। आई बाबू। चल जाय साड़ी के ला। कहाँ घर देने वालो दोसरो कोई चोरा के लेवाली साड़ी खेलिए कर, साड़ी खेलिए कर। हे। साड़ी पकड़े तो का, पकड़े ला। हमर साड़ी लाग भाग गेलै। आई बाबू, आई बाबू, आई बाबू, भाई गई, आई बाबू, आई आई। बिना कहा के ओ बाबू, एकटा बात कहता तू ताहि दुआरे उ तोरा पसंद नहीं होई। हाँ, इहे के कारण से हम तोरा कहने रहिए अपना पसीन से बियाह कर। तब सार कही के। हां, त कलाली पहिनी त कलाली कुमारे ने शादी। हाँ। दोसरो कोई जोरा हमर जिनके ओ बाबू, अरे, ओ बाबू। सार तू एकटा बात बोलता आज दिन से तू फेर एहन काम काम करबे नहीं करबे एक अपना कनिया के अपना लेखा मानबे मानबे हाँ अगर जे केला ने तो सार चार सब फाड़ देबू यहाँ के ऊपर अथी लाज निकल गो से ओहन काम कैलिए गलती भऽ गेलै हमरा ओ पसीन रहे हम कहलिए बात नहीं मानल का चल सार के के तू तो नाक कटा देबी गांव में इज्जत हमर धजिया उड़ा दे चल घरे सार के एहन काम केला तो चार सार नापि देबू आरो भाई के ई सार तऽ हमरो से डेंजर माल पटेने छलै बजे ई कतऽ से नुका के रखने छलै हन के कैला नहीं बजै छियै हमरा नहीं बचा जाओ आइ आइ उनटले गलती यहाँ कइने छियै हमरा से नहीं बजै छियै बजू ने हमरा नहीं नीक लगै है अहाँ नहीं बजै छी तऽ बाबू हमर गला काटि दे पकड़ लेलक सब गोरा गाँव में इज्जत हमर डाउन भऽ गेल। दोसरो के कहला से होतै यहाँ हमर छी बुझलियै नु दोसरो के बात और पर नहीं कूदू वास्तव में अहाँ बड़ निमन छी।